रामलाल भैया यौ तऽ कहै छै हँ अपना जे कहै छै तू नहि बुझै तऽ एहिके लेल गे हम खेबै से तू कथी करबही तऽ पनीर छै खेबऽ की अहूँ सब खाउ अहूँ सब खवाइ दियौ दही आरके लिए खवाइ दियौ एकेटा कनि बेटा लो ना आब सबको खिएबै हँ तऽ रामलाल भैया नहि नहि रामलाल भैया के खियबैमे मजा आबै छै एहि दुआरे देखिए कनि अहाँ साइड भऽ जाउ अच्छा लिअ लक्ष्मी भाईजी एक बार हमरा हाथ से। हमहूँ बढ़ि गेल कनि ओकरा खतम हुअ दियौ फेर खत्म हो गेल हमरा कहियो गेट छी कि ना इंडिया गेट छी दने जाइए जब अहाँ से मिलै छी तऽ किया दिल धड़कै छै यौ अहाँ दिल से चाहै छी हमरा तैं दिल धड़कैया यौ यौ जब अहाँ से प्यार करै छी तऽ किया दुनिया जरै छै यौ जरा दियौ ने ई दुनिया का भने जर जर मरतै यौ चलो बहुत बहुत धन्यवाद आइ मिथिलांचल के भाईजी के एकटा कॉमेडी छलै से मतलब जे छै से मतलब जे छलै से लड़की के रूप में छलै से मतलब जे छै हमरा से बियाह करबी तकरे माय गे तो हम तोरा मारतौ से वाला अपन वीडियो बनेने छियै बहुत अच्छा खासा एहिमे व्यूज भागल छै हमर चलू लंबा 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 लिअ आज अपने सब गीत गुनगुनेलिए है मिथिलांचल के ताज कही मिथिलांचल के मैथिली गीत संगीत के बेताज बादशाह कही सनु कुमार जे अपन कोली सन आवाज से जे सारे मिथिलांचल में हिनकर गीत गुंजमान उठैया गुंजमान कराबैया ओकरो हम दिल से धन्यवाद देबऽ चाहब कमदी में मैथिली मिथिला गीत संगीत का बहुत बड़का भारी ऊंचाई पर लागे thank you very much संगे ऑल फ्रेंड सोनू जी के जे सम्पूर्ण टीम छै हुनका नहि छोड़ियौ ने डिजिटल हेड कौशल जी का जी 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 अहाँ तऽ बिसरिए हुनकर गेलियै एक्टर के विवाह में हम सब गेल अरे छी रे। पोस्टर में फोटो सब हमर लगेने छै राइट यानी पूरे टीम एते सजल छै जेना किचन में की कमल खेले छै बहुत बहुत धन्यवाद धन्यवाद लिअ। ऑल फ्रेंड लव you.